गेल। मन तऽ करैया घरमे से घर छोड़ि कऽ चलि जाइ। की करी, जेना से आब माइयो बापके घरमे तऽ सुख शान्ति नहि भेटतै, दुख हो सुख हो घरमे तऽ रहऽ पड़तै। एहन छै ने एकटा कहियो ने हमर दुख बुझलकै, ही हरदी छै कि नहि छै, मर मसाला कि एकटा साड़िए घटि गेल छै कि तरकारी घटल छै। हँ, की घटल यऽ कहियो हम लाबि दै छी। आनके दुल्हा सब केहन होइ छै जे आबै छै ओने से काम धंधा करने तऽ एकटा तरकारियो लेने आबै छै, एकटा साड़ियो लेने आबै छै। हमर कोनो कामके नहि छै। गामे गाम घूमै छै, की लिखै छै नहि लिखै छै, की समाचार दै छै नहि दै छै, कोनो था पता नहि चलैया। हमरा मन अखज भए गेल हमरा घर पर रहि कऽ। बाप रे, हरिया ना, ई लागू तऽ हम पैर हाथ धोइ के आबै छी। के राखबै नहि राखबै सब दिन हमरा खाली लग देते लगमे, वएह से हमर जिंदगी बिततै, वएह ए! हम खेबै। रहना छो तऽ रह, नहि रहना छै तऽ चलि जो। ई हमर कलेजा के टुकड़ी छै, ई प्राण छै, प्रतिष्ठा छै। कॉपी आ कलम के फेंक नहि सकै छी से कहि देलियौ हम। हाँ, बड़ी प्रतिष्ठा है अहाँके। घर में की नहि छै कोन अहाँ कहियो देखै छियै? वएह से हमर वएह जिंदगी बितेतै, हमरा घर दुआर वएह चलेतै। आगे पत्रकारे करने से हमर घर दुआर चलि जेतै? हाँ, my बाप के देखना से ई पेट भरि जेतै हमरा ई? भेटले भरता, अहाँ हमर कनिया छियै ने? तऽ छियै ने। अहाँ जे हमर खाना बना के दै छियै हमरा खाय ला, हमरा धिया पुता का खाना बना के खिया के ड्रेस लगा के स्कूल पठाबै छियै, हमरा माय का हमरा बाबू का भरि दिन सम्हारि के रखने रहै छियै, सेवा संस्कार करै छियै, अहाँ हमर कपड़ा खींचै छियै, हमर बेड खींचै छियै, हरेक काम करै छियै। तऽ ओ तऽ हमर फर्ज बनै छै करे के लेल। ओ हमरा बाप माय जे घर में देलकै तऽ ई हम घर पर सर सफाई नहि राखबै, बाप माय सास ससुर के बाप माय दाखिल नहि मानलियै तऽ एहि घर में हमरा रहि के कोन फायदा छै? हँ, अहाँ कहलियै ने हमर फर्ज बनै छै। हँ, तऽ ई फर्ज छै, हम निभेबै ई फर्ज के। हँ, तऽ तहिना हमहूँ पत्रकार छियै, हमहूँ जनता के बगैर पैसा के नौकर छियै। जनता के सेवा सत्कार करनाइ, जनता के पक्ष में अन्याय हेतै तकर समाचार लिखनाइ हमर पत्रकार के कर्तव्य बनै छै। की लिखै छै नहि लिखै छै, गाय लिखै छै कि भैंस लिखै छै कि बिलाइ लिखै छै, आ पत्रिका में जाके छापि दै छै। की करै छै की जाने गेल। अहाँ से बात सब नहि ने बुझबै। समाचार अगर नहि छापबै, जनता संगे जे अन्याय हेतै समाचार लिख के नहि छापबै तऽ जनता के इंसाफ भेटतै? से तऽ वहीं जानबै, हमरा कोन लेना देना यऽ ओहिसे। हँ, ताहि दुआरे जे छै अहाँके जे छै ने, अहाँ ओते रुष्ट नहि होउ। वही से हाँ। वही से घर परिवार चलि जायत ना अहाँके? घर परिवार चलो आ नहि चलो, ओहिसँ सरोकार नहि राखै छै। जकर ड्यूटी छै, जे जे सिस्टममे छै ओहि सिस्टमके निर्वाह करय पड़ै छै। पुलिस वर्दी के पुलिस होइ छै, लेकिन पत्रकार बगैर वर्दी के पुलिस होइ छै जनता के। जनता के हक अधिकार में दिन आ राति चौबीसों घंटा लड़ै छै, ओकर नाम पत्रकार छियै, बुझलियै? आ ई घटि गेल आ फलना भए गेल चिल्ला भए गेल जे अहाँ असंतुष्ट होइ छै, ई असली नारी के काम नहि छी। तऽ असली नारी के काम नहि छियै? घर में ई घर दी घटि गेल छै, तरकारी तीमन नहि छै, एक बार कहियो पूछै छियै? आबै छै पद ले कॉपी आ डॉट राख। अहाँके जान चेप करब, कुछ नहि करब। या घर में करिते करिते मरि जाइ छी, आबै छै कॉपी डॉट हमरे दए देलक आ किछो नहि पूछै छै। अहाँके की घटि गेलै, लाउ लाबि दै छी, कखन तो नहि कहलक। देखियौ छी दूल्हा के लक्षण। देखियौ मैडम, कभी खुशी आ कभी गम, कहियो दुख होइ छै आदमीके, कहियो सुख होइ छै। हम अहाँके भूखले नहि रखने छी हम। अहाँके पत्रकारे करने से हमर धिया पुता के रोजी रोटी चलते, पढ़ाई लिखाई चलते, बाप माय के कपड़ा लत्ता जोड़ि देबै, ओही में सब चीज कए देबै ने। सबके गुजर बसर चलते। हम ककरो नीक करबै तऽ हमरा भगवान से नीक करे वाला। तऽ वही करते करते जिंदगी बिता लियौ ने। जिंदगी बितबे पड़ते जनता के। कल के मानव का सेवा ही ईश्वर का पूजा होता है। जनता के सेवा करबे तो हमरो पेट भरबे टा करते। जनता के अन्याय संगे हम लड़बे, ए कलम चलेबे, जनता हमरा आशीर्वाद देते, वही से हमर जीवन यापन चलते। एहि अभियान में अहाँ साथ दियो। साथ दे? साचे यौ? साचे नहीं तो झूठे। हम गलत काम नहीं न करे छे, सही सत्य तथ्य का कथी कथी काज करै छी कहियौ तऽ हमरो सही सत्य तथ्य जी कलम के माध्यम से जी देश विदेश समाचार पहुंचाबै छै तऽ नीक काम छै ने हाँ से काज करै छी तऽ अहाँ अहाँ मने कथी करै छी ठकै छी लोक के नहीं हम तो कहली कि की कहाँ समाचार लिख कऽ पत्रिका में छापि दैत हेबै लेकिन अहाँ जनता के सेवा कए रहल छी अखन जनता तऽ हमरो के लेल भगवान छी ओ जनता जब हमरा अहाँ के साथ दे रहल छै तऽ ओकरा पूजा करना चाही हमरा अहाँ मिल कऽ ताहि दुआरे जनता हमर अहाँ के भगवान छी हे रौ। नहि बुझलियै ओकरा तऽ हाँ, हृदय दिल हाँ। से प्रणाम करना चाही जनता के हाँ। लाओ हम कॉपी फेंकलिए ओकर लेल हम क्षमा मांगे छी सरस्वती भगवान से एना नहीं करबा के चाही हम प्रणाम कर छी सरस्वती भगवान के हमर दूल्हा एते सुंदर काज कए रहल छै कि हमरा था नहीं छलै लेकिन आब था भए गेल लिअ चाय बनाउ बड़ सुंदर काम करे जाइ छ बड़ सुंदर हमरा तऽ मन खट्टा कऽ देलकौ ये बाबू कथी बाबू करे छ अहाँ के दुल अहाँ के बेटा दुल्हरा बेटा या न आ चुप हमरा पहिले बजऽ दे ए चुप रहू घर में हरदम झाउ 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 करैत रहै छै चूना लगा कऽ गेल छलियै गे झाड़ा फिर एते कसि के झाड़ा लगल छलै झाउ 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 जे करऽ लगलै आब रुकि गेलै झाड़ा लगल रहै छड़े में से हे बाजल नहि कम मेहनत छै झाड़ा फिरै छै ओहि बुढ़ारीमे तू की बुझक जाने गेल हँ बाप रे बा कम मेहनत नहि पड़ै छै झाँव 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 करैत रही रुकि गेलै आब की करबै ओनाहिते चलि एलियै ए हम जे जियौ टॉयलेट बौआ तखुन शान्त रहै झाँव झाँव नहि कर अच्छा, भेलै, ठीक छै, दिक्कत ठीक भऽ जाइ छै हमरा ठीक छै चाय पी ले तऽ फेर चलि जियब नहि कोनो बात बुझली कि ने कहियो हम जो कखनो दियो हम बाथरूम झाँव झाँव नहि करियै रुकि जाइ छै तब रुकि गेलै तऽ समस्या होइ छै बूढ़ पुरानके बुढ़ारी ठीके छै आब चाय बना दै छै ने हँ चाय पीबह तऽ खुलि कऽ तब तब खुलि कऽ टॉयलेट जियऽ बढ़िआँ अच्छा ठीक छै लेकिन ई झाँव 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 कथी लए करै छलै रौ पत्रकार छै बाबू पत्रकार के दौरान में तऽ टका पैसा तऽ नहि ने छै तऽ जनता के सेवा छै ने तऽ कैला कनिया झगड़ा करै छलहुँ बाबू झगड़ा किया करब हम हमरा तऽ एते रिस उठल रहे हर से पत्रकारिये करते बाबू तऽ घर दुआर चलते कोना के ताहि दुआरे तरकारी तीमन नहि लाबि दै छली हमरा रिस उठल ओहि ला बाजली पत्रकार आ, के कोन कैला- टका पैसा होइ छै बाबू ए तू की जाने गेल हँ पत्रकार मतलब बुझै छ पहिले लेकिन कनि बुझेल के तऽ आब ई बुझल जे काम छै तोरा बड़का धर्म के काम छै पता एहि पेशा मे एहि पेशा मे पैसा नहि होइ छै लेकिन बड़का धर्म होइ छै जनता के सुख दुख सब दुख के सबके सामने लाबै छै की दुख छै जनता के की कथी ला पीड़ित छै जनता सबके सामने बाबू, लाबै छै हँ जनता के सेवा करना बहुत सुंदर वाला बात छै ना बड़का सुंदर काम छै ई भले बड़का सुनियौ अपना से बड़का आदमी जे बजऽ लगे तऽ चुप रही हाँ। ओकरा से बात ओकर सुनी बुझी ज्ञान हासिल करी अच्छा बाबू कह देख ई पत्रकार पेशा भेलै जनताके बड़का सेवा भेलै तोरा कहिए देलियै जे दुख रहै छै जकरा सबके असन्तुष्टि रहै छै मनमे से इएह कलमके माध्यमसँ बाहर निकालै छै छोड़ा से काम करै छै तऽ ई नहि नीक काम भेलै नहि बाबू, चाहे पैसा हौ नहि हौ बहुत नीक काम भेलै बाबू आ खेती करबै घर चलेबै लेकिन तू बौआ अपन काम करे बड़का धर्म के काम छै ई चूना लगा कऽ काम तऽ करबै बाबू हाँ। लेकिन घरो के आदमी साथ देते तब ने बड़का पत्रकार बनबै अरे नहि छलै बुझने तैं बजै छलै आब बुझि लेलकै समझ एहि लेलकै दौरान में मान ले कनिया कहते हमरा हे ई नहि छै हमरा हे उ नहि छै हमरा टिकली रिबन हमरा तरकारी नहि आबै छै हमरा बेटा के धिया पुता के दुनियादारी नहि करै छै एते टेंशन जे देते तब हेतै बाबू एते दुनिया में एते जनता के टेंशन ककर समाचार कतऽ की भेलै केना भेलै लिखऽ समाचार पठबऽ समाचार छापऽ पत्रकार के बहुत टेंशन छै पत्रकार के बहुत दुख छै लेकिन दुख छै तऽ सुखो छै मान सम्मान इज्जत प्रतिष्ठा ओकरे भेटै छै जैठना पत्रकार के कुर्सी भेटतै तैठना गैर लोक के नहि भेटै छै हमरो नहि देतै तोरा तऽ देबे करतै ना तू बाबू छह ना हाँ एकटा बात कहलियै हाँ, बुझि गेलियै बुझि ताहि गेलियै। दुआरे बड़का पत्रकार बने के लागी देश विदेश में पत्रकार के नाम चमके के लागी जब तक परिवार के लोग के साथ नहीं रहते तब तक बड़का नहीं बन सके ये बाबू एकदम ठीक। समझ गेल हा आब आब बुझलियै बाबू हाँ बुझि तरकारी गेल कहियो सब दिन लागि अच्छा आनि देतै लेकिन हे हे वो हे धारा फिर बेर में नहीं कच कच करिए तरकारी के संगे एगो रुकि जाइ छै। साड़ियो लाबि देब आब। अच्छा ला चाह बनाब, हम कनी बारिश आबै छी। हे गै रूप सुनर, कतऽ चलि गेलै ई बुढ़िया? गै रूप सुनर गै, चाह बनाओ।